रहतै की होतै ओकरा मतलब नहि खा लेतै सुति रहतै। हम बुझै छियै मरद मनुष्य छै आ कनिका हम पिए लेलियै ताहि लागे दुश्मन घरवाली घरवालामे झगड़ा। हम बुझै छियै लोक कहै छै दारू खराब होइ छै। अरे दारू तऽ बड़ा बड़ा राजा महाराजा पिए छै साला। हम गरीब छी, कनिका वाला छी, कनिका पी लेबै तऽ खराब हैत। अरे सुने ना, के बजतै? हम केकरा हल्ला करै छियै? गे जबलपुर वाले हो। फेर ई दारू पी कऽ या ज्यादा नहीं पीती। देखै छी बाहर पीबा केलकैया आ घर में ले लटकाई में बोतल के। दारू दारू मुँह तऽ कहलकै चोकर चुन्नी दारू पीत पीत हैं लीवर लीवर तऽ फेल होए ने जाइ, कोर फुट्टा के किडनी तऽ फेल होए ने जाइ। मार मेरा घिसिया के रोड पर धाव के मार। परेशान भऽ छै रोज रोज के एकर हम किच किच उठा दे। हम उठे हम तऽ खिसका देबै ओहिमे हम उठा दै छी कहाँ एकरा हम। आ ई घर पर खाय ला नहीं देबै आइ से बंद। पी के दारू पी के रहू की बाहरे में रहू कथी है तऽ ओहिमे देबै अथी कऽ कऽ पकड़ै छी केना हाथ पकड़ै छियै आ घरमे अभी देखबी छियै कहाँ घरमे हमरा पैसो नहि देबै हम। जे दारू पिए लगे ने जे भाई सब ओहि भाई सब जोड़े रहतै आ ओ दारूए पीतै, भात आन के जरूरत नहीं एकरा लग। कनिका पानिओ दे ने साला। दारू दारू साला कोन दारू पिया देलक? के पिया देलक हमरा? दवा तऽ जेबीमे नहि छलै। देख जा दारू पी लै छी तऽ गारि पड़ैया, नहि पियै छी नींद नहि होइया। जाओ भाई, पियलक तकरो भला, पीलक तकरो भला। गए कने कने जा कोनी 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 जा कोनी जा ओइ मैया ऑफिस से चले ने तेरा। कथी? हाँ जीत हम गछिया की वाला जोन जोन मा रोड पर। आ तकिया जाजिम काहे रोड पर त भुइये पर सुतबै? साला लगा ने देलकै। हम कतऽ सुतू? एहिठाम सुति रहै छी। जो जे भेलै से भेलै। मम्मी हमरा आइ काल्हि तोरा हम बाबसँ भेँट नहि करेलियऽ तऽ फेर हँ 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 हँ। बदर खसबा मुरी मचरा कहीं के देखै छी राति खुली दारू पी के एली के आइयो सुति रहलै। कथी करू एकरा से तऽ हम तंग आबि गेल छी। रोज रोज के एकर इहे हरकत है। की करू की नहीं करू हमरा समझे में नहीं अबैया। साफ ही बहलोल बनि गेलै। पता नहीं एकरा दूगो चारि गो जे है के लहेंगरा सब ओ सब मिलल है एकरा सब दारू पिए के तकरा बढ़िया चस्का लगा देने है। मन तऽ करैए कथी करू नहि करू उठबै छी आइ नहि सुनै छियै ये उठू तऽ नहि सोफा सेट पर सुतल है ओए हमरा के दऽ देलकै अपना सुतलियै दारू पी के आयल छलै काल्हि अहिए रातिमे सुति रहलै हम दारू पीने छलियै नहि चनावरी पी के आयल छलैया हम दारू पीने ले छलियै अहाँ ई दारू कहाँ छलियै पीने हम छलियै दारू पीने रोज रोज एकर इहे नौटंकी देखै छी इहे दारू पिए के हरकत देखै छी बड़ निमन लगै है टोला पड़ोस आबि कहे बाप रे बाप कते निमन व्यवहार है दारू पी के आबै रोज के नौटंकी करे नहीं बात ना यार हाँ, कथी ला नहीं बाजू नहीं पीबो जब नौटंकी करबी ना रोज रोज नाटक देखै सब छियै। दिन झगड़ा सब नहीं चीज छोड़ दे घर द्वार चलि जाइत रह नहीं नहीं माई के बाद हम दारू नहीं पीबे हम क्रिया खा के कहै दारू आ कतऽ जाइ हम चाय पी ले कनी अबै छी। चाय नहीं पिए देबे भोर होइ तऽ चाय पिए आ साँझ होइ तऽ दारू पिए कहै छै क्रिया खा के कहबै नहीं पीबू दारू एकर क्रिया पर कत तऽ हम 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 कनी अबै छी दर पीवा के क्रिया के ठेकान होई तो नाश्ता उस्ता बनो राति बुझाइया खेबो कनी की खेबो मांस के बुटी जे तीर काल छलै या हुर काल छलै जे एक चूड़ा मुढ़ी घुघरी सब जे खा के आयल छलै या दारू जे पी के आयल छलै से कतऽ गेलै केना अहाँ हुलकी मारि के देखैत रहियै हुलकी मारि के दारू मांस बिना खाइए। या पर पियर के उठल साइड में फेंकली हमरा हैं हम दारू के बोतल नहीं नहीं ये दारू कहाँ पी के से चना मृत पी के आयल छलियै मंदिर में से दारू तऽ हम पीने छियै आ तो में बोतल के मार देलियै हे एना आरोप नहीं लगाओ हमरा आरोप लगबै छी खाना ओ देखियौ तोरे साइड में केना नहीं फेंकेला दारू के बोतल हम झूठ कान बोलै छी हे कान हम कान पकड़ के बात बुझा हम चाय पी के अबै छी आइ के बाद हम दारू पीना के जे होते सो मरब आ दियौ दारू नहीं। एकर बात पर तऽ हमरा भरोसे नहि खैर जाउ जतऽ जाइ हम ततऽ चाय पी के तुरंत अबै छी कतौ जाउ की बात भैया तोरे का हाथ में बैठल सा टोला टोले सा बैठल जका आ ओहि दुकान में बैठा के सबटा चाय दुकान में बैठल बा अरे एको रत्ती जे घरे चैन से रहत ने भाई एक गिलास पानिओ पीबै तऽ कहतै दारू पी भौजी आब कथी करू सब तोरा एहने संकालू होइ छै बुझलहो ने लेकिन एकटा बात है हम तू यदि दिमाग के लगेबह तऽ ओ ओकरा सबके दिमाग उल्टा चलैत रहै चल अये तोर बैठा आ तोरा हम एकटा सीक्रेट उपाय बतबै छी आबा हूँ ई कथी सिगरेट पाई रे आबा हाँ देखो जनी जात के जे होए है ने से उल्टा दिमाग चले से तो तोरा कहबे के लिए हाँ हाँ केना बुझेला होते कि नहीं से कह अरे हम ई बात कल्पनो नहीं कहियो कैले उहे तो कहै छियो कनिके दिमाग के खेला है कि नहीं अरे पूरे उल्लू नहीं होते अपने मने तोरो तू जे सोचै छा सेहो भेलै आ ओकरो मनमे तकलीफ नहि कनिको तकलीफ होतै से कहा अरे तोरो देवी के खर्चा नहीं भेलो खर्चा कर तू अपना बाप के टाइम ऐसे कहै छै ने तू बात हमर बुझते नहीं रहे आइ सब बात। सब चीज के उपाय अपना लगा रहे चल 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 ना एकटा काम कर तू अहिए बैठा तू जेबा तऽ गड़बड़ा दे हम जाइ छी बुझल ने सब तू हमरा पर छोड़ दह ना लेकिन बउआ हाँ बर्नी के मार ने के ये से हम नहीं देलियो तोरा से बात ले ले तोरा पर हमरा विश्वास है। तोरा जतबे कहै छियौ ततबे कर होते होते ला हम जाइ छी बहुत गरीब है आदत पर भौजी की बात है कथी ला माथा पर हाथ धऽ कऽ बैठल छी आँय तेना अहाँके बुझले नहि यऽ बात कथी ला रहब माथा पर हाथ धऽ कऽ बैठल एगो जे गेलै देखै छियै नहि चाय गेलियै पियला एक जुग भऽ गेलै अखन तक नहि एली पता नहि चाय पिए गेली कि दारू पिए गेली भैया। रोज रोज नौटंकी करिए बुआ दारू पी के ये ए उहे उपाय के लागी तो हम अहाँ लग भेंट करे एलियै अहाँके तऽ उहे उपाय हम अहाँके कहै लए एलियै एको एको छलै भैये के साथी बुझलियै हाँ ओहो एते दारू पिए छलै ओकर घर वाले हमरा लग आयल कहऽ लगलै जे बौआ एकरा कोनो उपाय लगा दियौ हाँ तब जाकर जे है से हम ओकरा एकोटो उपाय लगेली आ उ देखियो आब केला दारू के नाम लेते हैं ये मैं मैं आप दारू नहीं पी हो कैला पीते ई चमत्कार केना भेलै या रे चमत्कार किछो नहीं हाँ। रे दारू जते उ पिए हाँ। आ ओहि जगह पर आयुर्वेदिक चीज धऽ दियौ आँय उ पीते बस ओकर ओहने नशा ओकरा लगतै ओही पर रहतै मस्त आँय आ कोनो खराबियो नहि आ धीरे धीरे दारू छूटतै धीरे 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 कि ओकरा दारू पिए के मने नहि करतै के माँ के माँ ये ओही दुआरे देखै छियै हम बोतल में लइए के एलियै अहाँके कहलियै एक बेर अहाँ ट्राई करियौ ई कथी है इहे आयुर्वेदिक दवाई है आयुर्वेदिक दवाई सबके पीस पाइस के कोन मिला कंपनी है कोन कंपनी है कंपनी के कोन आयुर्वेदिक में कंपनी होता है ए। ई तो जड़ी बूटी वाला चीज सब है ये तो अहाँ हमरा पहिने से नहीं कहती ये भाई ये कै रुपया पड़ी है रुपैआ तऽ जे पड़तै से अहाँके जतबे दाम अहाँ से कोनो हम बेसी थोड़ी लेब आ ई कतऽ मिली है हमरे लग मिलतै की कहै कतऽ मिलतै अइला तब ने हम अहाँके कहै लए एलियै हमरा ओहे कहलक जे भैयो बड़ दारू दारू पियैए से बात ए तऽ सुनू ने ई बोतल हमरा दऽ दू कियाकि अहाँके भैया देखै छी कते दारू पियै है उहे बात मुड़ी कहलियै। मुचरा कि एते दारू पियै ओकर आंतरी सड़ि गेलै ओकर किडनी फेल भऽ एगो गेलै सुनू एकटा बात आ, कहू हमर तऽ जिंदगी बेकार भऽ गेलै लेकिन बजर ए। कसबा दारू पियै के नहि छोड़ै भौजी सुनू हम छिते छी आ तैयो अहाँके जिंदगी बेकार भऽ गेल कथी कहलियै ये मतलब कहलियै जे उपाय लगबै लए हम छिते छी तब अहाँके जिंदगी के लिए बेकार होतै हैं मुड़ी मोचरा कहीं के देखी ना तखन हमर घर वाला दिन झाकुर फुटा अपने से चांस मारी बजर फसवा मार बारिन से मुँह झपका भौजी कथी सोचै छी नहीं किछो कहली अहाँ छियै तऽ हमरा चिंता थोड़ी ना करऽ पड़तै देखू, एक बेर हाँ। ट्राई करियो हाँ। 250 रुपया एक बोतल के मात्रे है बुझली ने दारू में तो 500 से कम तो नहीं जाइत होत एक बोतल में हैं? आ ई 250 के है यहाँ पिया के देखियो एक ओकरा दारू बोतल एक बोतल कई दिन पीते अब जते उ पिय सके बर्दाश्त जते कर सके दवाई कनी कड़ा होय तो जते बर्दाश्त कर सके ओकरा पिय दियो बुझलिए ई बड़ा ढोआ हम आबियो दऽ दै छी अहाँके हाँ आ काल्हि लेब तऽ नहि होतै होतै काल्हिो देब तऽ ओहि लए नहि कोनो बात तऽ सुनू ने अहाँ हमरा मतलब महीना के जै बोतल पिए हाँ। दवाई हमर घर वाला अहाँ एके बेर सब पैसा लऽ लेबिए होतै होतै अहाँ लेकिन आइ फेरो अहाँके अपने आनऽ पड़त आइ तऽ हम हेतै। देखबै दुआरे हम आनि कऽ आइ दऽ देबै हेते हेते बुआ ये आब तऽ देखू अहाँके ई पीलाके बादमे दारूके नाम लेब हाँ। तब अहाँ हमरा दिया दिए बहुते बहुते धन्यवाद अहाँके कम से कम अहाँ तऽ एतेक हमर घरके बारेमे सोचि देली नहि तऽ उ पलटुआ आ उ मोहना बजर खसुआ टुनकी वाला टाटी वाला खोती वाला हैजे वाला मरकी वाला ओकरा ओकरा तऽ अपने जेना दरपीबा बनल है तऽ पूरा खानदान दरपीबा है तेना हमर घर के बिग लोग के ओकरे हमरा सबके सबके बिगाड़ देलक संगत के सब असर होए भौजी भाई कते बढ़िया छी अहाँ जाउ हम ढोका दऽ देब अहाँके काल्हि होते होते पिएबे करब लेकिन ध्यान रखब नहियो पिए ने जबरदस्ती ओकरा जे है से दाब दाब दऽ कऽ पिया बुझली ने लू हम चलै छी अरे बा चाय पी के जाउ ने कनी आब देख हमरा तऽ कनी दोसरो बेचऽ पड़तै ने ई हाँ आई बा आयुर्वेदिक दवाई खोल ले दुकान ने हाँ कहलियै जे देखू आ ट्राई करै छियै जते के सबके ठीक भऽ रहल है सब दारू छोड़ि देलकै इहे पिए है सब हेतै हेतै होतै लू हम जाइ छी ये कते बढ़िया ई बौआ तो कोई देखी ई देखे छली हो हमरा घर के रवैया बेचारा के कते दया दृष्टि हमरा पर भेलैया हमरा घर वाला आयुर्वेदिक दवाई आनि देलकै आ आब इहे वाला पीती हमर घर वाला तऽ दवाई पीते तऽ दारू के नामे नहीं लेते वाह हमर घर वाला अबिते मात्र ओकरा कहबै पी लू ई दवाई तऽ देखबै दारू पीबे न करतै नहीं पीते दारू नहीं होते झगड़ा जनकपुर वाली आबि गेली हाँ ये गुलटेनमा के बाबू गेट लागल बुझाइया खुलले है सटा एली मत भेलै सुनो ना ई सबसे निमन आयुर्वेदिक दवाई कथी ला लेलियौ जमाई के बाद क्रिया खा ले छी, दारू नहीं पीबे। कहले दारू नहीं पीऊ, लेकिन ई पीऊ ना के जते दारू छी पीने ना तो सबके कटते। ई हाँ के पीनाइ बड़ जरूरी है। माने पिछला गैस सब काटि दे। हाँ माने कोनो भीतर में अथियो होते कसर असर तो कसर, हाँ कसर तो ओकर असर ई क दे। असर कर देते। लू पियो त केहन कते लगे? पिए तो कते कहियो आधा के केना? अहाँ जते पिए सकबी तते पी सकै छी, कहलकै ये। ई हाँ कोन दवाई पियू है? त। जते पी सकै छी। ई दवाई पीते ने हमर घरवला दारू पीबे न करते। नहीं बढ़िया लागल ना ना, कनी हार्ड होई, हार्ड दवाई निमन लागल। आब आब निमन लागल होत पक्का। कनका पीबी? नहीं नहीं नहीं, हम नहीं पीबे, वही पीबू। आँय? सुनू ना, जते पिए के अहाँ पीऊ, जते पिय पीऊ, आरो आनि देबी हम। तऽ हम जाइ छियौ बिछाने पर। हाँ जाओ। गुडन माँ के बाबू आब ना दारू कहियो ना पीते। आब जाइ छी हमहूँ भानस कऽ लिए फटाफट। ये गुलटन माँ के बाबू, गुलटन माँ के बाबू, आइए। नहीं सुनै छियै ये? ये तो अभिये गेलियै घर में दा अथी कथी कही दवाई पिए के। आ ये तो उठबे न करे, कहीं गिरते तो नहीं पड़ले? ई दवाई के कनी ज्यादा असर तो नहीं भऽ गेलै? केहन दवाई नहीं तहन पबै छी। लेकिन या गुलटन माँ के बाबू, गुलटन माँ के बाबू गे दिया, कोन रंग के दवाई है? ई तो सुनबे न करे, बहिरा कन बहिरा पकड़ा देलकै दवाई। जाइ छी गाँव होती गाँव सुति रहल, थाकल आयल छलियै, कोई दवाई के गलत असर तऽ नहि कऽ देलकै? गुलटन माँ के बाबू, गुलटन माँ के बाबू, या गुलटन माँ के बाबू। ये दीदी के दीदी, ये कोन रंग के दवाई छलियै? ओ दारू से तऽ बढ़ि के निशा लागि गेलै। दारू में तऽ सेहो कनि सुख बुगाइ छलियै, एहि दवाई में तऽ साफे ने सुख बुगाइ। ये गुलटन माँ के बाबू, जाइ छी बुआ लग कहबी, एना एना भऽ गेलै। ये दीदी के दीदी, तर दुनिया में हमर घर वाला एके गो आ। कतहु भऽ जेतै तऽ हम केना रहबै? ये दीदी के दीदी। आयो भैया, सुनै छियै आइ काल्हि तू बड़ पैसा कमाइ छह। अरे तऽ पैसा नहि कमेबै तऽ केना गुजारा चलतै? पैसा कमाइके लागि दिमाग चाही ने। से तऽ ठीके कहै छह भैया, लेकिन दिमाग कोनो देखी। राज है की? राजे राज। देखी, आइ काल्हिके दुनिये एहन है, तोरा दिमागके प्रयोग करू आ पैसा कमाउ। कमाउ, ओ तऽ हेबे करे की जकरा पास जते दिमाग है ओते पैसा कमाइ है। देखी, सब दिन तऽ हमहूँ दारू पी कऽ जे है से डोआयल फिरै छलियै। आब सोचलियै जे दारूके ढुआ ऊपर कतऽसँ होय, तऽ दिमाग लगेलियै। दिमाग लगेलियै, कहलियै एना करै छी भाइ, तू दारू छोड़बैवला आयुर्वेदिक दवाइए बेचै छी। देखी, रंगरेजिया भैया है ने? हाँ। रंगरेजिए भैयाके भौजी जनकपुर वाली के ओकरा गारि पड़ै छलै, दारू पिए, दारू पियैए तऽ ई करैए ओ करैए। आ देखी, एकेटा उपाय लगेलियै आँय, आ आयुर्वेदिक दवाइ झूठेके आयुर्वेदिक दवाइ बना कऽ बोतलमे आ भौजीके देलियै। कहलियै ई दवाइ पियाउ, एहिसँ अहाँके जे से दारू पियैके भैया नामे नहि लेत। आ वास्तवमे नाम नहि ले। लेकिन ओ राज के बात मेन कथी रहै से हमरा रे बताबऽ ना। मेन कथी रहे रे? जेकरा जही के आदत रहतै सेहे चीज ने रहतै। आँय? मतलब? अब भैया के दारू पिए के लत आ ओकरा दारूए दोसर बोतल में भरि कऽ आ देलियै, कहलियै ई पियाउ। आ ओ पियौतै तऽ ओकरा तऽ ओहने लगतै ने। लगतै। ओकरो काम भऽ गेलै आ भौजियो खुश। ए। आँय? आ अपनो काम भऽ गेल। रे एहने मतलब काज काल्हि तोरा लग से जे दवाई लऽ जाइ है, ओहिमे उ दारुए रहै? तऽ कथी रहतै? आँय? रे दारुए रहतै तब ने दारू पिए के नाम नहि लेतै ओ। नहि लेतै। आँय? एकदम एकदम। आ दोसर चीज पिया देतै तऽ ओकरा तऽ बानी रहतै तऽ दारू पिए के नाम तऽ लेबे करतै। लेबे करतै। आँय? हाँ। तऽ जे बात है ने, आ ओ अपनो कमाइ भऽ गेल, दुनू के आइडिया कमा। कतऽ चललियै भौजी? सुनू ना। आँय? अहाँ जे देलियै दबाई। हाँ, भैया दारू पिए के नाम लैए से कहू। एको बेर नहीं लिए बुआइए। एको बेर लेबे ने करब। हाँ, ये बउआ। रामबाण दवाई। रामबाण बड़ दवाई रहतै बढ़िया तऽ कौन दवाई है। दारू पिए के नाम लेतै? नहीं ले लेबे नहि बुआइए। करत अहाँके। अहाँके बहुते बहुते धन्यवाद ये बउआ। भौजी पैसा हमरा बाकी घर रहे एगो के। अहाँ रोज हमरा घरे एगो ने दूगो बोतल रखे। या हमहूँ एगो बोतल पीबै। बड्ड ओरिजिनल दवाई रखे हो। अहाँ अहाँ के ला पियब? नहीं बुआ ये हमहूँ पीबै एक बोतल। क्या एते निमन रामबाण दवाई है। सुनू ना। हमरो पिए पड़ली ना। ना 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 ना। हाँ, दू बोतल लेके आबू आई। अहाँ तऽ हमर घर के उजड़ित उजड़ित बचा देलियै। हाँ। भौजी सुनू ने बात। हाँ। बात बुझू ना। हाँ। मतलब जे दारू पियत रहे तेकरा ने उ छोड़बे है। हाँ। अहाँ दारू पीबे ने करै छी, अहाँ हाँ। अहाँ नहि आ यहाँ पीयब? ढवा नहीं लेबै दारू वाला। दारू वाला? अच्छा सॉरी सॉरी, दारू दारू वाला? मतलब दारू के छोड़बे वाला दवाई के। अहाँ तऽ लेबै ने, ओहिके हाँ लेबै ने। हाँ हाँ, ढवा लेबै। भौजी ढवा। पछाड़ी में कथी रखने छियै? नहीं की छै, ढवा लेबै। मतलब बाहरते बाहरते ढवा अहाँ चलि लेबै। एलियै? हाँ ढवा लेबै। तऽ ढोआ ई ले ढवा। भागै छी हम। ई ले ढवा। ई ले ढवा। ई ले ढवा। मुरी मचरा हमरा घर वाला के हम सब बात तो सुन लेली बस। तू वही आयुर्वेदिक दवाई नहीं ओहि बोतल में तू दारू भर के हमरा घर वाला के पिए लगा। अरे मुरी मचरा, अरे मुरी मचरा, सुपर खसुआ, हमरा घर वाला के पिएबे दारू त तोरा लग तू जनकपुर वाली के झाड़ू। ई ले, ई ले ढवा। ढवा लेबे। भैया के आइडिया छलै, भैया के आइडिया छलै, हमर नहि आइडिया छलै। भैया कहै छलै जे हमरा केनाहितो के दारू बलू जोगाड़ कऽ दे। अच्छा। नहि तऽ हम अहाँ हमरा देखै छलियै कहियो दोकान करे? हाँ। भैया कहलक हम मतलब गुरु हम खाली जोगाड़ लगा देलियै हम। जोगाड़ लगा हमर घर, हमर घर। आइ दिन से नहि, आइ दिन से नहि, आइ दिन से पाँच बजे खसवा हमरा घर वाला जो तू एको दिन नजर आबि गेले तो तोरा हम झाड़ू से झरिया देबौ। अहाँके घर के सोझो मे नहि नजर आयब। भाग, भाग, जल्दी भाग, जल्दी भाग। मगर खसुआ टुनकी वाला मुरी मचरा कतेक बार के हमरा उल्लू बनेलकै यऽ। हमरा के लगा आयुर्वेदिक दवाई भरि के लेने छी भौजी भैया के लागी। कहतै दुनिया में केकरा पर भरोसा करतै? हमरा घर वाला के आयुर्वेदिक दवाई नहीं, ओहि बोतल में दारू भरि भरि पीबै छलै। रे मुरी मचरा, रे तोरा कल्याण नहीं होतौ रे झिलमा टुनकी वाला बदर खसुआ मुर्की मरकी वाला। आ ई बदर खसुआ केहन है देख त, हमरा साथे एतेक बड़का गद्दारी। एकरा देखबै छी हम, एकरे ने एकरा हम डोज एकरा मुड़ी पर उतार लियै तऽ हमरो नाम न झरकपुर वाली। बड़ मुड़ी मचरा पीबै छलै दारू, आब तू खैबे झाड़ू। अबै छै टुनकी वाला।